अरे बाप रे, कते नीक गेम छै यार। ई गेम तऽ दिल छुबि लेल छै हमर। ई गेम तऽ हम जीत कर रहबै, चन्ना के जीत कर पूरा। ई गेम ए, पर हमर ए, ए। दिल लाबि गेल छै। ए, तोरा कथी भैया किन दे मोबाइल खाली देखे ले ले आ ओ त भाड़ा बर्तन पड़ै छै, के माजते ओ त? ए, तऽ भाड़ा बर्तन हमी माजबै। के माजते के? हाँ, हम जब तक गेम भाड़ा खेलबै बर्तन छी। नहीं माजबी तब तक नहीं खाइ देबो। केना बजै छियै ये? केना बजै छी, केना बजै छी? कथी बैठल छी अंगूठा मोबाइल कान जखा? भौजी से भैया कभी कर हमरा कभी कहले, हम मोबाइल तऽ गेम खेलै छियै ने मोबाइल से। ला मोला मोला, चुपचाप ओ त भाड़ा बर्तन माज, जे कहै छी से कर ना चुपचाप। ताके छै कथी मुंह भकर भकर जो। हे भौजी, हमरा इधर भैया कहियो कोनो काम नहि रहल के। तऽ नहि रहल तऽ हम रहै छी ना आब। तऽ हमरा भैया कहते तब ने काम करबै, तू कभी से करबै? तऽ भैया छलो पहिने तऽ भैया के छलो, आब भौजी एलो तऽ हम कहबो ने कि भैया कतौ तोरा। हमर मम्मी जिंदा रहे, मम्मी पापा तऽ इधर हमरा कोनो काम नहि करऽ देलकै। भैयो छै हमर, इधर कोनो काम नहि करै छै। जखनी हम एक रहे भैया नया मोबाइल लेने एलै, गेम खेलबै छै तऽ मोबाइल छीन लेलियै अहाँ। मुहे मुहे लाइ छी, एके झापड़ तऽ अपन जोर जल्दी मार लेना। रुक, भैया का आवत। कथी भैया एते तऽ कथी कहि देबी? तब हम भैया के नाम लै छी आ भैया के से कहबी तऽ जो दुई कर खाइ दै छी सोहन दब खाइ ले। हां, बोर ने रहे मोबाइल ले के मन मोल जल्दी भरा मार। कहियो जहिया से ही हमर घरवाली जे कऽ गेलियो ने, काम करैत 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 देह हाथ सब गल गेल। कथी ला खिसियाइ छी भैया? रौ छोटी, कथी कहियो, जहिया से उ तोहर भौजाई आयल छौ, बियाह कऽ के लबलियो ने, की कही, काम कराबैत कराबैत हमर माय जे रहो बहुत सुखी संपन्न। हाँ, नहीं से तऽ छलो। देहो छलै एकदम मोटायल की। हाँ, ए, काकी कामो करै छलै। हाँ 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 आ आ ई- जहिया से बियाह कऽ के लबलियो एकरा, की कही, देह हाथ सब गलि गेलो हमर। गलिए काम जेतौ बाप रे, उ खाली मोबाइल चलबैत रहै छौ आ उ छोटका भए जे तोहर छौ। हाँ। ए, दिमाग खराब एहन कोन भए भेलै गे? कथी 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 भेलै? हरदम घुरिते रहै छौ आ भौजी लग जाके लुसुर फुसुर गप करैत रहै छौ। सही में रहो? सही में कहै छियौ कि ए, तोरा हम झूठ गप कहबौ? ई सबसे खराब भगलो आइ काल्हि इंटरनेट चलि गेलै। हाँ हाँ, टिकटॉक। एहिमे टिकटॉक, फेसबुक, अगरम बगरम। एहि मोगिया के नहि हम नहि हम किछो कहै छियै ने, मोन सनकल जाइ। आ ओहो छौड़ा जे छै, कथी कहियो, आवारा जकाँ हरदम घुमैत रहै ए, छै, आवारा बाप रे। जकाँ घुमैत ए, रहै छै। तू देखी तऽ शरीर तोहर केहन एहिना छलो तोहर शरीर? नहि पुछबो। कते मोटायल छलो, केहन लगै छलै? हाँ, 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 आँय? कथी आ ई एखन हाँ। बार मौगी तोहर घर में चलबैत रहै छै नेट। हाँ। आ उ तोर छोटका भाय हाँ। करैत रहै। केना करै हे रा? हाँ, एकदम हे, सोचि सोचि के भैया हो। बाप रे बाप। एकरो नहि छोड़बै हम। से हम एकरो जाइ नहि छी, हमरा छोड़बै। बड़ काम छै, हमरा। आइ मौगियो के पाँति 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 दै। भैया, हमरा भैंस खोल। हेतै हेतै, ले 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 ले, हमहूँ घर जाइ छी। हाँ, हाँ, ले। देखै छी केना हाँ, की। देख ले लिअ अपने ले ले की। ले, ठीक है, ले। हमर मम्मी रहै जिंदा, इधर भाड़ा बर्तन की अपन छिपो टप टा नहि उठेने रहियै, अपन खाइ छलै से ओहिठो टा नहि उठेने रहियै। आओर ई हमर घरमे एहन डमकिनी चलि गेल छै, सबटा काज हमरा कम छै। इएह तऽ तब ए, होइ छै। एक घंटा से थारी बाटी माजते छी तखन से अंग नहि लागै छौ हाथमे? एकटा काम मार हाथ से तऽ एक घंटा से करते, कखन हमरा चाय पका के देबी? चाहियो के ठेकेदारी हमही लेने छियै, भरो बर्तन हमही माजिए, चाहियो हमही पका के दिया। तो कोन बाप हे तो माज देले? हैं, मोरला बाप हे तो माज देले? फेर हमर बाप के बारे में नहीं बहुत कुछो से कह दै आ छियै। अंगुरी नीचा कर, नहीं तो हमरा हाथ उठ जाए। जल्दी थारी बाटी माज दे, हमरा चाय पका दे। रुक ना, भैया का आवाज है तब। भैया के कथी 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 कहबी भैया के? तब था। हाँ, तो जो जाइ छौ ना मुंह में दूटा दाना सोन जेतौ। भैया ए। कहै छै चुपचाप। ए, आ उने कर जल्दी बराबर से माजा, चाय पका के लाता। 10 मिनट में नहीं एबे तऽ देखेन तू, बड़ तोरा खाइ ला देबौ ना एहन भोजी ककरो नहि छै। बड़ा बर्तन हमी धोइए, चाहिए हमी पका के। आइ रो बौआ, कथी करै छी रो? भाड़ा बर्तन माजै छी, कथी करबै? भाड़ा बर्तन माजै छी? हाँ। आ भौजी कतऽ गेलौ? भौजी सुतल छै। सुतल छै? ए, तब हमरा ई ई छोटुआ जे छै कहै छलै, हमरा शंखा पहिलैएसँ लगै छल, आ ई सब करै छै आओर हमरा शंखा लगैए। आइ रौ, सब काम तूही करै छी, हमरा तोरा पर बहुत शंखा जाइ छौ, हमरा लगै छौ कि की बात छै? कथी के शंखा जाइ छौ तोरा? काम करैत करैत देखै छौ हमरा एको बेर तऽ आ तू चलि जा तऽ सब काम हम करै छी। मतलब सब काम तोरे कराबै छौ? हँ। आँय बाप रे, हम हमरा नहि बुझाइ पड़ै छौ, हमरा दोसरे गड़बड़ लगै छौ कि हमरा छोटुआ कहै छै दुनू टा एकदम नया नया मोबाइल छै, लसर फसर करैत रहै छै। हमरा सही हमरा शंका हमरा लगै छौ, बुझली ने? केहन बात बजै छै भैया, तू चलि जाइ छै बाहर, हमरा सब काम करबै छै, भाड़ा बर्तन मजबै छै, भाड़ा बर्तन माजलो नहि रहै छै, ताबे कहै छै चाय बना कऽ दियौ, टांग दाबि दियौ, आ तू हमरा पे एहन एहन शंखा बात करै छ। आरो से बात है रौ? हमरा की कहै छै पूछऽ ने जाकऽ। अच्छा ले ठीक छै, एहि मोगिया लग जाइ छियै आ पता लगबै छियै, तब हम तोहर फैसला करबो हम। ठीक छै, ले ले, ठीके है, कोनो बात नहि, ले ले, ठीके छै, हम पता लगबै छियै हम। हमरो भैया केना केहन भए गेलै। अखनी हमर मम्मी पप्पा रहतियै तकर ओकर आशो नहि रहतियै हमरा। हाय एकर जरमे छियै, मम्मी पप्पा मरि गेल छै तब आइ हमरा एते दुःख रहै छै। लोक सहिए कहै छै, लेकिन माय बाप माय बाप होइ छै। भैयो हमर भौजिए जकाँ भए गेल छै। हमरा केना के दिन गुजर चलतै? मंगली, हे मंगली। हँ ये। ऐ कतऽ छी? निकलू ने। हँ, कथी कहै छी? आइए ई सरोज बौआ जे बर्तन मोजे है, अहाँके कनिको विचार होइए कि नहि? छोट देवर अछि अहाँके, हैं? की बात है? तऽ छोट देवर है तऽ एक रात निकालिए थारी बाटी माइज देले तऽ कथी भए गेलै? हैं? कथी करबै, कपार दुखाइ छलै तऽ सुतल छलियै, नहि नीक लागै छै मन तऽ। कपार दुखाइ छल? मन नहि नीक छलै अंगूठे से, तब सरोज के कहली कनी रात माइज दे। ए अहाँके कपार दुखाइ छल आ ओकरा भाड़ा बर्तन मोजबै छियै? हैं? कनि विचार करऽ पड़े है, छोट धिया पुता है, ओतबो तऽ विचार करू। अहाँ कहै छी ने। तऽ आइ एटा तऽ कहलियै माजल कोनो कथी, हम सब दिन कहै छी हम अपने काम करै छी, ओकरा तऽ कोनो कामो न रहै छी हम। ए अहाँके मन तबियत खराब है सएह ने? हँ यौ। लिअ ठीके छै, आराम करू अहाँ, आ हम तुरत गेली चौकमे आ हम अहाँके दवाइ लऽ के आबै छी। लिअ जाउ जाउ सुतू, कोनो बात नहि, जाउ। बाप रे बाप, पाबनि तिहार तऽ पहिले ढकिया लिअ पड़ै छै तऽ एते महग भऽ जाइ छै ने से कुछ कहियो। भौजी यै, आइए भौजी। हँ यै। ए, देखियौ ढकिया लेलियै ग। बाप रे, कतऽ लए लेलियै? ए जाइ छलियै बाजार, बुझलियै? तऽ बाप रे, तऽ निसरे गंजिए ने पिन्हने चलि गेलियै बाजार। निसरे अखन नहि छै, निसरे भेस्ट लेने छलियै आ वएह भेस्ट बेच के ढकिया लेलियै ग। गए मैया, भेस्टो बेच के तऽ पिन्हबै कथी तऽ? ए, आ पीन लेबै घरमे, फुटना धुरना छै से पीन लेबै की। सुनू ने तऽ। हँ कहू ने। अहाँ लेलियै ढकिया पतिया कि नहि? नहि, हम कतऽ, हम बाजार जाइ छी से अहाँके भैया आनत कि हम आनब? ए भैये खाली जाइ छै। बाप रे, लोग और तऽ एकदम बाजार जाइ छै, अहाँ घरमे हरदम घोसियाल रहै। तऽ अहाँ एलियै तऽ हमरो लागी कीन देल पड़ै छै ने। आब हम केना कीन देतियै? हम बुझै छलियै भौजियोके चाही से। आँय हले तऽ बोलू, आइ काल्हि तऽ नहि आबै छै हमर घर की ले। की कहब भौजी, आइ भौजी हम की कहब, सुनू ने। हँ तऽ कहू ने। बाप रे, लोग के कनिया आब बाजार में साड़ी और बढ़िया लै छै, बुझलियै ने? हँ। अहाँ खाली घर में घसियाल लै छै। भौजी। घसियाल लै छै। भौजी। कथी भेलौ? भूख लागि गेलो। कतबो खाइ छी तऽ पेट जरले छै हरदम, एकटा काम ना धंधा है, एकदम से खाइए के मन ओ तऽ बड़ नीलू। तखनिए खेने रहियै, तखनिए के तनी से काम कते करे। बड़ नीलू, ओतऽ अंगना बारू तब देख खाइ ले। ने एकटा काम ने धाम करतै। ताके गप सप करू ने भौजी अपना के। हे देख ने, बीच में आब से एकटा भूख लागल, भूख लागल। ओहो तऽ- अखन देखेलकै। कते दिन के बाद आबै छियै, अहूँ जे रहै छियै ने बोलू, खाना समाचार ठीक ने बुझियै। अहाँ तऽ बड़ी बढ़िआँ लगेने छियै। ए, गे मौगी, तू हमरा भाई से झाड़ू मरबै छी, खाना बनबै छी, बर्तन मजबै छी, आ तू दुनू गोरा जे भराइस्टी देली देखै छी थप्पड़, हैं? लाज भी रहै छौ कि नहि तोरा एको रत्ती, हैं? बैठ तऽ, हैं? तब हम आ अरे सार बैठ तऽ सार बैठ, हैं? तोरा हम अबै छलियौ खेत से तऽ तू कहै छली जे हमर तोहर भाय तोहर घरवाली एना एना लसक आँख नहि मारलियौ। हैं? यार हर हर चुगली लगबै छी हमर भाय समय गाम में 10 टोला में कोई छै? हम खाइल मांगे तऽ खाइए टा नहि देलकै। नहि छै भैया। कहै छै, बाहर दऽ दू। आ बबिया, चुप। भैया चम भौजी अखन ज्यादा बजली तऽ कुट्टी कुट्टी काटि के फेंक देबो। भैया, झाड़ा- झाड़ा ले। हमर भाय हाँ। एहन मुंह दुबर हमर भाय, हमर भाय जकाँ छै कतौ देखले? आ तू तकरा से झाड़ू लगबै छी, पोछा लगबै छी, कपड़ा खिचबै छी, भैया, हैं? झा- हैं, छोटा? झाड़ा ले, झाड़ा ले। झाड़ा लगबै, भैया, चुगली लगबै छी लगबै। कि खाइ छियै गोर मम्मी बोखार लगल हन। कपार दुखाइया हैं कपार दुखाइ छ गोर लागै छै आप से नहीं करबै आप से नहीं करबै कपार दुखाइ छ झाड़ू देबो हम अखन से बात बुझ ले तू तखन हमर भाई के तू एते हमर माय छाल एकरा दुलार मुलार के पालने छलै हमरा दुनू भाई के सब टाका हमरा से बुझै छी भैया भैया तू अपन नहि हमरा जे हमरा ओना ओना कर देने हट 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 जो तू बीच में से तू बीच में कलाबै छै आ दुनू गोरा हम फरिया लेबै आ आ फरिया फरिया लेबै हम आ दुनू गोरा हम फरिया लेबै बैठ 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 तो नहीं मारू ना हिनकर भी है ना नहीं करू हैं? आ तऽ नहि करबही हमर भाई जरा आप छोड़ दे भैया आप जो करतो तो हम तोरा कहि दू है ओ तो गोर लाग जा कहली बौआ तू कहली तोहर बात हम मानै छी। तू हमर दुलरुआ हम बाप कह देले रे ना बाप। तो हमर बाते न माने चलिए नहीं गो आ करबै कथी हम तऽ देखने तऽ नहि रही लेकिन हकीकत में तऽ पता लागि गेलो हमरा तऽ देखबी तऽ मारबे छोड़बै नहि छोड़बै नहि देखबी तऽ माथे हाँ। आते दस आइ छलै से तऽ हाँ। देख के नहि तोरा से तऽ देख लेली बौआ ताहि दुआरे मौगिया के ना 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 दोसर छोड़ा देने कुटुर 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 हैं सब दिन आबि जाइ छलौ घर वाला दियर के भाड़ा पर तब न जाओ ई म जाओ आ दोसर छोड़ा देने कुटुर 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 हम तो हथ करनी बुझ गेलियो तो छोरा जरे तो हाँ। काल मात्र ने हैं तू बाजे छोड़ा के छोटवा जरे बाजे छली कि बाजे हाँ, कते बाजे छली के तखने हैं? से। हैं? कथी बाजे छली हैं हमरा मालूम नहीं हेतै आइ गे हमरा मालूम नहीं हेतै बैग ला चलू ना गोर लागे छी छोड़ू ना हमर हमर रिस्क तू नहीं बुझने छिय आ बुझ गेली कहू ना भैया हाँ। के ए भैया छोड़ दे आप कथी छोड़ दिया? आप छोड़ दे आप आप जो कुछ करतो ना ले आइ दिन से हमर भाई के हमर गधाद्री में किछो तू करलही तऽ बुझ जो तोरा फसरी लगा देबो त अब भए गेलै ना बाप, आब बुझ गेली हम छोड़ हैं? बुझि गेली ना ले ठीक छै चल बौआ, चल चल अपन अपन चल, काम भात करै खाइ चल कऽ चल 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 आ रौ तोरी में डक्का डालि देने छलै गौपा।